चाय एके दू दिन के मिलन में कल के बच्चा भऽ जाइ छै। एक दू दिन केना मिललियै? 1.5 साल तक से हमसब मिलते छियै आ बियाह दान सब किछु कऽ लेलियै। आ उ सब छोड़ू ने, बच्चा भइए गेलै तऽ की भेलै? आब हम दुनू कोइ चल चलू ने। अच्छा। मुआ तू हमरी ओरिया करबट फेरू यौ बलमुआ हमरी ओरिया कैसे हमें फेरब धानी तोहर ओरिया तोरा नथिया के झुमका गो रेला छतिया तोरा नथिया के झुमका गो रेला छतिया गर दियो गर दियो। हम अबै छी की? केना तू बात करैत रहै छी गे? हैं, कतऽ जाइ छी? खा तऽ लेलियौ। तऽ कतऽ जाइ छी? खा लेलही तऽ अपने टोलमे रहबो। कतौ टोला मोहल्लामे नहि जाइके छौ। तोरा बेर बेर मना करै छियौ ने जे कतौ नहि जाइके छौ। देखै छी दूरा पर माल जाल सबटा पियासल छै, से तऽ एक चूरू पानि देवे ला तोरा हम भेजबे नहि करै छियौ। हम करै छियै घरके काम काज कऽ के तब जाइ छी दूरा पर करै लए। किया नहि भेजै छी कही तऽ? एहि दुआरे नहि भेजै छियौ। आ फेर कहबै समय बेरा खराब छी, हमरा बुझल ओ बात तऽ सहिए कहि रहल छियौ। आदमी के अपना नीक रहऽ के चाही, बुझले? अच्छा, ई समय बेरा किछु नहि करै। ई पहिले कह जे हम तोहर माय छौ कि तू हमर माय छी? तोहे हमर माय छे। छी ने? तऽ जेना हम कहबो तेना तोरा रहै के छौ आ चलै के छौ। मोन लगै छै एना अंगना में। जा तू नहि दान रही, नानटा रही तऽ घुमै छली ने अंगने अंगने, लेकिन आब नहि तोरा कतौ जाय के छौ। भात पसा देलियौ, हम मार भात खेलियौ। अब एक तऽ बाप तोहर जे छौ से केनी गो रही आ तब कहलकै कि जे हम जाइ छियौ बीकानेर बैगन कमाइ लए। आब कतऽ गेलै मुड़ी मचरा नहि गेलै, अखन तक कोनो था पता छै? अइले घुरि कऽ ने की संगे संगे हाँ? छी तऽ दाइ। मामा सब देखभाल बिना करै छौ ने? मामा देखभाल करै छै, ठीक छै, लेकिन बिना बाप के बेटी छी दाइ, बहुत सोचि सोचि कऽ चलबाक छै। कहै छै दही काटे तऽ ओहिमे काँट गड़ि गेलै, खैक गड़ि गेलै। ओना तोहर उतरै पर छै। हम नहि सुनै छियौ। हम टोल में से अबै छियौ, आधा घंटा में चलि अबौ, ठीक छै? एको घंटा नहि देखै छी। घर में जो, घर में जो, घर में जो। ठीक बेकहल छै, ठीक छै, नहि जेबौ, जो। बाते नहि समझैत रहै छै, हरदम टोल पर जाइ छै। ऊपर जे हमरा सब जे छै से एते कहैत रहै छै, ललमुनिया अहाँ बेटी सियान भेल किया नहि सम्हारै छै? बिना बाप के बेटी छै, आइ काल्हि कुछो हेतै तऽ फेर सम गै दैया गे दैया। केनी गो रहै तऽ ओकरा जाइत पीस कऽ सुता दिए, बैठा दिए। आ माल जाल तऽ नहि छै जे ओकरा रस्सी पघा लऽ कऽ हम बान्हि देबै। लेकिन ई छौड़ीके हम की करिए से नहि जानि, लेकिन आइ झट्टा पकड़ि कऽ एकरा हम बढ़िआँसँ ठीक करै छियै। छोड़बै, रुक गै। रुक ना, कहाँ जाइ छी? देखी, फेर जतरा पर टोक किया देले? की काज छौ, बोल। अभियो तक हमरा पर ध्यान नहीं देली। ए, ध्यान नहीं देलियो। आगे तू केहन भऽ गेली? सुन इधर। कह ने। इधर, इधर, छोड़ ने रे। इधर आ ना। हाथ उत क्या पकड़ै छै तू हमर? हाथ नहीं पकड़ै छियौ। हाँ, कह। कहै छियौ कि साथे पढ़ली, सब कुछ साथे केली, आ जब हम तोरा से प्यार करै छियौ तऽ तू हमर प्यार के एक्सेप्ट किया नहीं करै छी? प्यार दुनू तरफ से हुआ के चाही ना, एक तरफ से प्यार नहीं होइ छै एक तरफा, बुझले? तऽ हमरा में कथी कमी है? हम सुंदर नहीं छियै? कमी स्मार्ट नहीं नहीं छौ छियै? लेकिन हमरा हमरा दिल में तोरा लेल जगह नहीं छौ। बुझी, सुन ना। हाँ। अखनो हम तोरा से उतने प्यार करै छियै जते पहिले करै छलियौ। आ तोरा हाँ, चक्कर में पता अखनो तू हमरा से ओतबे प्यार कर छै जतबा कि हम तोरा से नहीं करै छियौ, जाह ना? तोरा चक्कर में पता हम शादी नहीं कर रहल छियौ। तोरा कऽ लिअ के चाही, अखन तक तऽ दू तीन टा बच्चा भऽ जैतियौ तोरा रे। नहीं करबै एहि दुआरे कि तू हमरा पसन्द छी ने, तोरा सिवा हम केकरो से नहीं शादी कऽ सकै छी। तू ही हमर जान छी, तू ही हमर जिगर छी। अगर तू नहीं मिलबही ना तऽ हाय, हम मरि छोड़ ना। जेबो। मरि जेबो, अहिना लोक कहै छै कि तो नहीं भेटबै तऽ मरि जेबो, तो नहीं भेटबै तऽ मरि जेबो। 100 गो में एकेटा होइ छै जे मरै छै, आ तो मरऽ वाला। लेकिन एक बात याद रख ले, अगर तू हमर नहीं होबी ने तऽ तोरो केकरो नहीं होय देबो, से सोच लही। जो इहे जो करै छी। नहि कहै छै। हमरा पता है कि तू केकरो और से प्यार करै छी, बुझली ने? हाँ, पता छौ तऽ कथी कऽ लेबही, आँ? हमरा पता है कि केकरो पता और छौ से तऽ की प्यार करै छी, करबै? लेकिन उ नहीं काम देतो, हम ही काम देबो। कन्ही बिला जकाँ रास्ता कटैत रहतै। सुन ने लाली, तोरा से प्रेम करै छियै, सब दिन एकेटा कथा करैत रहै छी, नीक लगै छौ तोरा? अच्छा, ठीक हो। ठीक ने तऽ? ठीक हो, तू जो समय के हम इंतजार करै छियो, समय के जकरा पर तू एते इतराइ छा, हम इतराइ छा ने, ओहो नहि काम देतो। देखा दै छियै करिकबा के, करिकबा अगर भेट गेलै। यौ सुनू सुनू, एते खोजै छलै। की भेल? की भेल? एक बात बताओ, हरदम रास्ता में नहीं टोकल करियो, बुझल कि रे? बड शरम परसुओ लगैया। टोकली छला है। सुनू ने, बड शरम लगैया। परसू टोकली, तखन टोकली, अखन टोकली तऽ पैसा लाउ हमर। ओ मतलब सीधे टोक के पैसे लाओ? हाँ, पैसा लाउ। औरो बड कोनो शरम काम होय लगैया ना तऽ। कि हरदम काम होइ पैसा छै पैसा? एक बात बताओ, अहाँके घर में अभी कोनो पैसा नहीं है? के अहीं कमा कऽ दऽ आयल छियै? अरे हैं? हम कमा क्या कऽ कमा दऽ के आयल देबै? छियै? तऽ फेर शरम नहि लगैया करती बजैत? एहिमे शरम के की बात? शरम के कर्जा लेने छी ने ये। कर्जा लेने छी तऽ पाइ दिअ ने हमर, नहि टोकब जहन। बड़ लाज लगैया एक तऽ अहाँके। हम दिन राति पछताइ छी कि अहाँ से कर्जा लऽ के हम गलती केली, बुझलियै? पछताइ छी तऽ हमर दऽ दिअ ने, कोन जरूरी अहाँ टोकने हमरा पेट भरैया? से वएह बताउ देखियौ ने। बगल वाला जे आँय? चाचा है ओकरा से बगल लेने वाला छी, चाचा एको दिन छै। टोकल के नहि तऽ। ओहो, ओ चाचा बड़ नीक छै, हम बड़ खराब छी, तऽ हमरा लग खराबे दऽ छी। दिअ, चाचा रोज रोज जसनामा टोके से नहि कऽ देब, बुझलियै? चाचा अहाँके फ्री में छोड़ देत, लेकिन हम नहि फ्री में छोड़ब जसनामा में, बुझलियै? फ्री में हमर आइ पैसा तक लाउ चुपचाप। कोई फ्री में नहीं छोड़ल के हन। अहाँ जे टोके छै तऽ की फ्री में लऽ लेबै पैसा? मतलब जे मुरे हाँ। मुरे लऽ लेबै? मुर किया सूद जोड़ के लेब सएह पैसा बुझियौ, हमर। सूद। आ जहन नहीं दै के नेत है तऽ हाँ। हमर अथी सूद सूद हमरा नहीं चाही, हमरा मुर दियलक। मुरो जे देब हाँ, मुर तऽ हमरा दियलक। रुपैआ है तऽ तखने देब, बुझलियै? अच्छा। अखन हमरा रुपैआ के दिकदारी अहाँ चल रहल कोनो है। में नहि तैयार छियै, नहि अहाँ सूद मुर जोड़ के देबै, नहि अहाँ सूद, नहि अहाँ मोड़ देबै, तऽ अहाँ की देबै? हे, एते चमचनाउ नहि, बुझलियै कि नहि? चमचनाइ छी, बड़ लाज लगैया, लोक देखो, सुनैया तऽ दिअ ने हमर टोला पैसा हिला लऽ कऽ। देलियैन। टोला हिला देलियै, हिलेबै ने टोला, जखन लाइ बनबै ने टोला हिला देबै, टोला हिलैया, आँय? अहाँ एक दू महीना में आउ आ कहाँ चुपचाप दिन हमरा रहितै? घर आयब। हम नहि जानै छियै, घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकू, अरे हमरा बा। पैसा चाही, पैसा पैसा लो चुपचाप। दिमाग वहाँ बुझलियै? सठिया गेल हन, ये? अहाँके सठिया गेल, किया हम घर पकड़ा घरारी के गेलियै, बात पाँच केलियै? टका भर्ती किया नहि लेब? अहाँके पैसा हम घर बेच दू, घरारी बेच दू? हाँ, नहि तऽ हम लिखा लेब आब, से बुझि लियौ। ओ, आब मतलब लिखायब फ्री हम। के है, सीधे लिखवा लेबै। हाँ, किया ने फ्री के छै? वएह 20,000 ला हम तऽ लाइ अहाँके बेर में नहि घरारी फ्री के, लिख हाँ, दी, लाइ बेर में घर नहि फ्री लिख के, दी। हाँ, लाइ बेर में फ्री, एखन खरात भऽ गेलै कहानी अरे हमर बा, पर। हम बा, कहाँ सब कहै नहि घरे देब, खाली। लेकिन एना हल्ला करबै कहाँ के हम नहि रहितै? देब। ए, देखियौ ने अहाँके तऽ हाँ। बाबू देत पैसा, अहाँ तऽ अहाँके लऽ लेब, हमरा बाबुए से लऽ लेब, जाउ। ये प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है। सब दिन हमरा एतऽ ठाढ़ करा दै छै, कतऽ रहि जाइ छै से नहि जान। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, आ तेरी खुशबू से मैं तुझको पहचान लूंगा। बाप रे, कतऽ लेट कऽ देलियै? कतऽ लेट हेतै? हम जे अहाँसँ मिलै लए आबऽ लगै छी तऽ पहिने एम्हर सेंट मारलहुँ, एम्हर सेंट मारलहुँ, कनि बाबरीके सिटलहुँ, कनि स्नो पाउडर ई सब। हाँ, आ खूब लड़की गम तऽ- गम हाँ, करैत। लड़की तऽ छी रे, लड़की रहितहुँ ने तऽ लिपस्टिक तिपस्टिक सब लगा लैत। बाप रे, कहलियै की ई कोन ड्रेस पहिन कऽ अहाँ आबि जाइ छियै? आँय? अरे लोभ जे करै छै ने तऽ नवका नवका पेटीमे जे राखल रहै छै जीन्स। हाँ, से सब पहिन कऽ आउ सुनू ने। ओहिमे जे एक बेर पहिन कऽ आयल छलियै ये बात पहिने की सुनू। स्मार्ट लगै छलियै तखन, बाप रे। ओ बात ठीक छै, सूट में जे निकलै छी तऽ माय निकल ही नहि दै छै, आ जँ जींस पहिन के निकलबै तऽ मालूम पड़तै कि झिंझिर चढ़ा देलकै बाहर से। नहि नहि, ठीके छै। देख, अहाँ चाहे केहनो कपड़ा पहिनू, हाँ, मोहब्बत के खुशबू जे अहाँके शरीर में से अबैया, धक दे ठाम आबि के सुनू लागि ने, जाइए। हमरा गाँव में आब गुलगुल भऽ रहल छै। कथी माय के? हमर घर से ने बहुत मतलब कि निकलऽ के लेल मना करैत रहै छै। पता चलि गेलै की? पता नहि चललै, लेकिन हमरा बुझाइ छै शक भऽ रहल छै। आब छोड़ू ने। हाँ। आ पते चलि कऽ कथी हेतै? आइ के बाद जे छै ने सबके पता चलि जेतै आइ के बाद। आइ के बाद? हाँ। नहि बुझली। अहाँ बहुत दिनसँ कहै छलियै ने की? आ कि हम दुनू जेना मिलै छियै कते दिन मिलबै? हाँ। आना कते दिन आ ओहुना कते दिन तऽ मिलैत रहबै। हाँ। अहूँके दिलके धड़कन धक धक करैत रहत, आ हमरो जे छै ने धक धक करैत रहैया। हाँ। आइ धक धक के आइ ब्रेक लगा दै छियै। केना? सिनूर मांगमे दऽ कऽ बस। ठीक है, ओ चलू ने मंदिर में तऽ। तऽ बोरी वाला, अहाँ मंदिर में जेबै आ रस्ते में जे कोइ धऽ लिअ तब ऐ तखन तऽ नहि एम्हर के रहब आ नहि एम्हर के रहब। इहो बात अहाँ ठीके आइ। कहलियै। देखियौ, एहिठाम जे छै ऊपर सूरज भगवान, नीचा धरती भगवान, ऐ आ ई हवा जे बहै छै से ई गाछ वृक्ष जते छै जीव जन्तु हाँ, सब गवाह छै। सबके साक्षी मानि कऽ अहाँके मांगमे सिनूर दऽ दै छियै। करू, चलू। पति पत्नी भऽ गेलियै ने तकरा बाद कोइ कथी बिगाड़ि लेतै? किछु नहि। मांगमे सिन्दूर राखू। हाँ। कतौ दूर निकलि जाइ छी। कतौ दूर निकलि जाइ। आइ हम बड्ड खुश। एक, दू, तीन, चारि, पाँच। आब आइसँ हमर अहाँ कनिया भऽ गेलहुँ। मन तऽ करियै जे हमहूँ अहाँके प्यार छोड़ियै, लेकिन प्यार नहि करियै। सुनू ने, हाँ। कहलियै कि एते जल्दी जे कतौ भागि जेबै हाँ। तऽ गाँवमे हल्ला भऽ जेतै। अच्छा। 2 दिन रुकि जाइ छी। सिन्दूर जे लगेने छै आकरा झाँप लेबै। झाँपि लेबै। हाँ। अच्छा, आब यदि कोइ कहबो करतै ने, हाँ, उघारि कऽ देखा देबै जे हम दुनू बियाह कऽ लेने छी। और न तऽ की, ठीक छै, जाउ की तऽ कोइ देख लेत। कोन दऽ के एलियै? आइ तक। एहि दऽ के एलियै? तऽ एहि दऽ कऽ नहि जायब, रास्ता बदलि कऽ जाउ। ठीक। ठीक छै। बाय। फोन करैत रहब। ओ मंगल भैया छा? हाँ। बाप रे, एगो बात बतेबा, कनी दिल के शांत कऽ के रखिया, धकधकैया ने। कह ना, कोन हो बात? सके हार्टो अटैक नहीं कहीं आबि जाए। हार्ट अटैक कथी लेते, कह ना। ललिया से तू प्यार करे छह, ये हमरा पता है, करे छह कि नहीं? लेकिन उ नहीं ना हमरा से करे है। बेला नहीं करे वो। आ मिले जुले देखत रहे छलिया, आ ओकरे देखलिए हन ललिया के घंटी बुढ़वा से मिले जुले। है, ई की बजै छी रे? कहलिए ना हार्ट अटैक हेता। ई ललिया छोरी बुढ़वा से मिले है? त हम मतलब झूठ बजै छी अभी से? कथी कहै छलिया, हमरा पूरा शक होय कि तोरा से छोरी सहिए में प्यार नहीं करे है, बुझलक? आ हमरा लगे बुढ़वा जोरे चक्कर है। बताब, तोरा एहने स्मार्ट छोरा के छोड़ के आ वो बुढ़वा जोरे जेना ओना है। अरे बुढ़वा मर्दावा में कथी रखल है? हम ओकरा एते दिन से पीछा के लिए कॉलेज से लऽ के घर तक जे आइ तक कहियो हमरा भाव नहीं देलकै। हमरा लगे आँय? वो अपने आप के माइंड तेज लगल कहन कि छोरा जुआन छोरा के साथे रहब तऽ लोक शक कऽ लेत, आ बूढ़ सूढ़ जोरे रहब तऽ कोइ थोड़ी बुझत। जेना हमही देखलियै, हमरा शक नहि होइए, लेकिन साथ किया छलै, कनि तू दिमाग लगाबह, सोचह कनि। आब हमरा पता चलै कि मतलब कि बुढ़वा से ई छोरी फंसल है। पक्का। नहि? पक्का। या तऽ बुढ़वा से रुपैआ टानैत होतै छौरी। आब से जे करे, रुपैआ टानैत होय आ चाहे जे लोभ होय। आ नहि, दोसर बात कि छौरी सब आइ काल्हि के देखै छी ने केहन दिमाग में सेट कऽ ले कि छोरा सब जुआन छोरा से करत तऽ कहीं कुछ कऽ के छोड़ि देत। हाँ। आ बुढ़वा पूरा जिंदगी निमाहि देत। बस। तऽ ओहो में होतै। आ कते छोरी एहनो है ने, पैसो उसो दै छल ओकरा? हम आइ तक नहि देलियै, सिर्फ कते प्यार एहन मोहब्बत होय करै है कि पैसा के लोभ में एगो दूगो चारि गो पाँच गो फंसेलक, बुझलक? अच्छा ठीक ठीक है, अगर ई छौरी हमरा भेटतै ने, हाँ। तकर बाद ओकरा हम आदत छोड़ाबै लेकिन छी। हमर नाम नहि कहिया। नहीं नहीं, तोहर नाम किया कहबू का? हाँ, से ठीक है। कहि ई बात लेकिन मने में रखी है। मने में। कतऽ गेलै हमर बेटी से नहि जानि। आँय, ओतेक मना करै छियै ताहि पर ई बात मानि रहल छी। की कहब से, आइ नहि हेतै तऽ तोड़ि दै छी। गै, एने सुन पहिले। तोरा मना करै छौ ताहि पर नहि तू किया नहि मानै छी? आँय? कथी किया नहि माने? एते कहै छौ नहि तोरा कतौ घर से निकलै ले, आ तब जाइ छी। आब यहाँ डंटा से तोरा हम गत्तर गत्तर के पिछड़ा दियौ, तू हमरा जिया की देबे भऽ कि नहि गेलै? जिया बुलंद देबे? चलि गेलियौ तऽ देखै छी ओहि पा ओहि ओहि गाँव बगल वाली गाँव वाली के ओहि अंगना में देखै अथी ओहि गाँव में की हाल भेलै हना? की भेलै? ये काल्हि परसू खिना जे छै से ओ छोड़ी चलि गेलै हना, आ चलि कोन गेलै? छौड़ा के चलि लऽ कऽ नहि गेलै? गेलै हन। ताहि दुआरे एते पान टोल गाँव में जे छै से पूरा हल्ला भऽ रहल चलि छै। गेलियै वा जे 56 माथ पर उठेने फिरै छै। फेर ई बात बाजि रहल छै, ई छप्परे उठेने ने भेलै गे। तो दोसर के उदाहरण हमरा किया दै छै माय गे? हम तोहर बेटी छियै, ओहन किछु नहि करबौ। देखी, ई तऽ हम जानै छियौ जे हमर बेटी छी, लेकिन एते हवा पानी एते घुमि रहल छै, एते बहि रहल छै, हमरा लगैया जी घबरा रहल यऽ। आ तोरा खाय लए बैठल हन से हमरा धसल हन एक टुकड़ी तोरा रोटी। अहिना जी घबराइत रहै छै, झूठो के टेंशन लैत रहै छै बिना मतलब। घर नहि कहलियौ कि जे चल। कतऽ? खेत चल रहा तऽ मौसरी पाकि गेलै हन, उखाड़ि लिए गऽ, चल। तो जो ना, हम अबै छी, हमरा भूख लागल है। नहि, भूख गेलही रहए तऽ घुमै लए तऽ कतौ मिललो नहि खाय लए? कतऽ खा लेबै, ककरा? आँय? कतऽ खा लेबै? आब तोरा वही तरीका से प्यार दुलार से नहीं तू समझे वाली छी, आ तोरा कसैनी माई बनबो तखनी तू समझबी हमर तो बात। जो ना, हम खा लेबौ आ तकरा बाद की करब, एक बोतल पानि लऽ के आबो जो। तऽ अइहे जल्दी। ठीक छै। अरे जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले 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 बोले। होले होले ना, धीरे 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 धीरे। एक बात कहा तऽ तू बूढ़ भऽ गेला लेकिन सठिया गेला। अरे हम हमरा साथ जे है। है, कथी हम सठिया गेलियै रे? कथी सठिया गेलियै? आ बूढ़ छियै तऽ गीत नहि गाबि सकलहुँ। हँ, आँय? ई गीत जे छै गीत गाबै ला मना नहि है, हाँ। लेकिन तू जे हमरा ना पीठ में खंजर घोपि रहल छ, खंजर। देखियौ देखियौ सास कतऽ खंजर भोकले छियौ। आँय? यहाँ न, यहाँ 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 घोपै छह। आइ हो, तू हमर कक्का छ गाँव घर के कि तू हमर दुश्मन छ? आँय? है। जे छौरी से हम प्यार मोहब्बत करै छियै, जकरा स्कूल से लऽ के ओकरा घर तक पीछा के लिए I love you I love you कहैत कहैत हमर एकदम मुँह दुखा गेलै, आ से छौरी के तू पटा लेलह? आँय, लेकिन तू नीक नहि केलह। तोरा चक्कर में छौरी हमरा भाव नहि दऽ रहल है। आँय? रे छड़ा रे, बड्ड बाजि देला। हम सबटा बर्दाश्त कऽ लेलियौ, बात बुझली ने? हमरा कैरेक्टरके ऊपर यदि तू दाग लगेला तऽ ई नीक नहि हेतौ। तोहर करेक्टर केहन है जे पता चलि गेलै सबके सामने, बुझलह ने? हे। आब तू पर्दा डाले के कोशिश नहीं कर। नहीं नहीं, हम कनेक्शन की हौले हौले गाबि देलियै। हौले हौले नहीं, तू भारिये भारिये गाबा, ऐसे कोई दिक्कत नहीं है, लेकिन तोहर करेक्टर के बारे में पता चल गेलै। कोन छोरी? छोरी? कोन कोन छोरी, कोन छोरी? ललिया छोरी, और कोन छोरी? तू ले जा छोरी से प्रेम करै छै रा? प्रेम के ओकरा बहुत चाहे छलियै, जान से भी ज्यादा चाहे छलियै। बहुत चाहे छलियै। लेकिन आब ओकरा से हमरा ए, नफरत होए ए, लागल सुन, सुन। कि जवानका के छोड़ के बुढ़वा से प्यार करे है, ए, बुढ़वा से फंसला सुन, के बुढ़वा में सुन। कथी रखल है? हम ओकरा से प्यार त्यार नहीं करै छी, आ तू जे कर रहल छी ना, गाम के व्यवस्था के एकदम खराब कर रहल छी। ओ। गाम के तू करहा त रास लीला, हम करे त करेक्टर ढीला। ए, नहीं कथी रास लीला कथी करै छी पर रे? पाइ पर पटेन छ? हाँ, कथी ए। पर पटेन छ छोरी के? देखिए, तखन से बजा छ, हमरा ओकरा संगे कोनो तरह के कोनो तरह के संपर्क दिक्कत नहीं। नहीं। खाता बच्चा लगा क्रिया खाता हाय। जब भगवान कसम खाता, खा क्रिया, तब हम बुझबा तोरा। है। भगवान लगा के शपथ किया खेबै? किया नहि? किया भगवान लगा के शपथ एहिके खेबै? मतलब तू करै आँय? छह। करै छह, कालू करै झूठ छह। नहि बजि सकै है। हैं? आ एकटा कह, हाँ, यदि ओ छौड़ी हमरासँ प्रेम करै छै, मानि ले, मानि ले, हाँ, हाँ। हमरासँ करै छै, हाँ, तऽ तू तऽ जवान जुहान छी, कथी कमी छौ? या तऽ ना मरद हेबही, हैं? तोरा ओ चीज नहि हेतौ जे मरदमे होइ छै। अच्छा, अच्छा। हैं? हाँ, हाँ, हाँ। कहलकै। ठीक है, ठीक है, कर, लेकिन देखी हा, हाँ। एक दिन तोरा नीक नहीं होता, नीक नहीं ए, होता। जो ना। छौरी के हम एते प्यार कर छलियै, लेकिन ऐसे हाँ। छौरी के देखबै तऽ थूक धऽ देबै ओकरा मुंह पर। थूक धऽ दै थूक छै। धऽ देबै ओकरा मुंह पर। पता केना चलि गेलै? अब पते चलि गेलै तऽ हमरा कथी करतै? किछु करतै? हम तऽ मांगमे सिन्दूर दऽ देने छी। सारा अहिना प्रेम केला तू आ बियाह केलियौ हम। बाप रे, केना दूर बनैया जाइए, किछु गड़बड़ तऽ नहि भऽ गेलै? ठीक भेलै, माय नहि छी अङ्गनामे, हमरा बुझाइए धियापुता भऽ गेलै। जाइ छी कहऽ बुढ़बाके, आब निकले जाइमे फायदा छै, कियाकि मायके मालूम पड़तै तऽ माय हमर जहर माहुर खा लेतै। तुझसे मिलके ना जाने क्यों। सुनत ना, ओ आब जो बुझाइया ओही दुनिया में खोयल छथिन नै। है, की भेला? ई कथी गाबै जाइ छथिन? ई राम राम करतथिन कि कथी बजै छथिन? है, नै? कोनो हम बूढ़ भऽ गेलहुँ? हँ, गे बात, है? जवाने और है, छथिन। 80 साल के उम्र हमरा भऽ गेल, जखन हम कंठी लाली सीताराम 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 करू। 80 साल के आँय? उम्र नहि भेल तऽ छठियार भेल ने हिनकर? बुझा के तोरा आँय? तऽ छठियारे भेलैया। सुनत ना, आँय? एना मे मुँह निघारि कऽ देखै छथिन जे केहन लगै छनि मुँह से। हमरा एकटा बात बताब, गाम के लोक सबके व्यवस्था बड़ खराब छै। कनेसन केस मुँह से दाढ़ी पाकि गेल, ओ। साला बूढ़ भऽ गेल। अच्छा। हाँ। हिनकर छठियार भेल ने? हाँ, ई बुझा बच्चा छथिन। छठियारे भेलैया। गोदी में खेलबै हाँ, छनि सब। सुनत कहऽ ना की छै। चाहै छ से कह ना। ओ तऽ सुनथिन तब ने। कहै छथिन हम आइए जनमलहुँ, तऽ केना कहबनि से कहत? पहिले कहै छियनि जे ई मंगला जे सौंसे हल्ला केने फिरै छनि जे की कहै छै, झुलनी के जे बेटी ललिया छै, हाँ। ओकरासँ ई प्यार प्रेम करै छथिन, से पहिले कह। हमरा दिया कहल कह? हाँ। आ ओ अपना दिया नहीं कहल कह? कथी आँय? कहलकै हन? ओ अपना दिया नहीं कहल कह? हमरा तऽ खोलि इएह बात हमरो कहलकै। की कहलकै अरे ओ हिनका? अपने जे छै ने, अच्छा, ओहि छौरी संगे प्रेम करै छै। अच्छा, वएह प्रेम करै छै? हाँ। हिनकर नाम फसाबै आ छै? हमर नाम फसबै? तू विश्वास देखियौ। कर, तू मरि जा, हम एकदम ई सब बात एकदम गलत छै। हमहूँ तऽ कहै छियै आँय? काका एक साल के बाद चलि जेतै, मतलब मरनैया पर, तब- आ तब एहन बात बाजतै सारा में जाके ओहि बहू के ई रखथिन सबटा से पहिले छौड़ा कहत ना। ई सबटा छौड़ा के कैल छै, बुझलहक ना? वएह मतलब करै हम छै, हिनकर मना नाम सबसे उड़ा रहल हाँ, छै। हम मना करै छियै ना। अच्छा। हाँ, बुझै छै जे पता चलि जेतै गाम में, हाँ। तऽ ई बुढ़वा जे छै से हमरा गाम में रहऽ नहि देत, ताहि लऽ कऽ हम नहि किछु करै छियै। हमरा फंसा रहल अइ आ तोहू विश्वास तऽ कऽ लेलह। सुनत काका, विश्वास नहि करै छियै, लेकिन एगो चीज कहै छियनि तऽ एहि सबमे ई किया रहै छथिन से कहत ने पहिले। कथी एहि मे सबमे रहै जे- छियै? ई जे हिनकर नाम जे कहै छनि तऽ छौड़ी सब बतियाइत ततियाइत हेथिन तहन ने है कहै देखो, छनि से हम कहत ने हम पहिले। हम गाम के प्रतिष्ठित लोक छियै ना। से तऽ छथिन, लेकिन आब तऽ सबटा प्रतिष्ठा हिनका धोआ गेलनि, बुझलखिन? है, ककरो कहने थोड़े धोआ जेतै। हम ही नहीं सुनलियै ना, भरि गाँव में लोक सुनलकन ना, बुझलखिन? आ सब कहै छै जे घंटिया बुढ़वा ललिया से प्यार प्रेम करै छै, बुझलखिन? तू देखलक अपना एकटा? है? देखियौ, हम है? नहि देखलियै है, ना। देखलहक? लेकिन लेकिन सुनत जा आइ केलखिन काल्हि केलखिन 10 दिन करथिन तऽ 7 दिन के चोर एक दिन जरूर पकड़ा जेथिन। हाँ तऽ जहिया बुझलखिन? जहिया पकड़िह तहिया कहिह। हाँ, तहिया तऽ कहबे जहिया पकड़िह करबनि। तहिया कहिह। ओना हमरा पर अथी नहि लगाबऽ। हम नहि हाँ, लान छल नहीं तऽ लगबै हमरा मुँह से छियनि। किछु निकलि जेता तऽ कथी कहब- निकालि देतनि हिनका जबरदस्ती हाँ, हम निकालि करै देतनि छियै आँय? प्रेम। हम प्रेम करै छियै बुढ़ारी में घिढारी के तकरा दी कतऽ गेलै छौड़ी से नहि जानि भेट नहि रहल छै। ये काकी। हाँ बौआ। कतऽ चलली? छौरी सौरी सुनै छली? नहि, खाना बनल छै केना अपना बेटी के गेलियै खोजै लए। बेटी के खोजबो करबै ना तऽ एक दिन पता चलत कि मिलबो नहि केलै। केहन बात बुझलियै? बजै छै बौआ, आँय? सच सवारी के बेटी के रखै छी। जा हमर बेटी सैतल छै तऽ की की ना अशुभ बात अहाँ बजऽ सही लगलहुँ? तऽ लाते बुढ़वा बुढ़वा जोरे रहे है, घंटी बुढ़वा नहीं है। हाँ। ओकरा जोरे हम गाछी में देखली छल ओकरा। दिमाग आर अहाँके सठिया गेल कि तबियत उबियत खराब यऽ जे एहन बात बोलै छी? मतलब मैच है कसा है, मतलब हम जे यकीन दऽ के कहै छी तैयो ने हम आँखि सँ देखलियै, आँखि से। भऽ सकै छै जे हमर बेटी कोनो घुमै लए आयल हेतै तऽ ओ दादा छियै तऽ दादा साथे ओनाही कोनो खे कुशल अच्छा, बाप के बारे में पूछने तऽ हेतै। दादा जोरे पजिया के रहतै आँय? आ डांस करतै गा गा के। खबरदार एहन बात अगर ई बुझि नहि हम सकै छी। बुझै छलियै, हमर बुझलियै? बेटी आइ तक केकरो मूड़ी उठा के नहि देखलकै आँय, आ तब जाके जे छै से ई कहि रहल छै हमरा बेटी के अहाँ कलंक दै छियै। पता चलत ना कब जब ऊंच नीच होत तब पता चलत, बुझलियै? अभी तऽ हमर बात खराब लगे है एक तरह से, बुझियौ हम समझाबै छी अहाँके। तऽ कहिया यारे तऽ देखलियै? बेटी पर टाइट करी। कहिया देखलियै? हाँ। काल्हिो देखलियै, परसुओ देखलियै, कै दिन गिनाउ? तऽ ठीक छै, अगर एहन तरीका छै हाँ। तऽ हमरा अहाँ देखायब हमरा बेटी के। अच्छा अच्छा। अगर ई अहाँके बात देखायब, अगर सएह ने? झूठ हेतै तऽ हम सतौना पुरखा के अहाँके उड़ाइ देब। देखबे से तऽ पहिले अहाँ अपना बेटी से पहिले बात कऽ लिअ। ठीक छै, बुझलियै? अपना बेटी के तऽ आ जब पुछबे ओहन करबै। बात रहलै तऽ देखाइयो देब, हाथ ठीक पकड़ि छै, के लऽ अपना जायब। बेटी के पुछबे करबै। हाँ। दाइ गे दाइ, ई केना केना कहि रहल छै, सब जगह तऽ हमरा रास्ता नहि चलऽ दिअ, लेकिन ई बात सही हेतै तऽ छौड़ी के हम दै छै ढोटा पकड़ि। अरे धूप में निकला न करो रूप के रानी, धूप में निकला रूप के रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। अरे धूप में निकला न करो रूप के रानी, अरे गोरा रंग काला न पड़ जाए। एना किया मुँह लटकेने छियै? आब कथी के चिंता अछि? आब तऽ दुनू श्यामो भेलियै। आँय? हाँ ठीके कहलियै। अहाँके ने एकटा बड़ खुशखबरी हम दिया अयलियै। खुशखबरी? कोन एहन खुशखबरी छै? कहब ने तऽ अहाँ खुशी से नाचऽ लागब। अच्छा बुझि गेलियै, बुझि गेलियै। आब अहाँ हमरा ई कहब जे आब तऽ बियाह भइए गेलै, आब हमरा कतहु लऽ कऽ चलू, अब गाममे नहि रहब। ओ तऽ चाही पड़तै। हाँ। सुनू कहलियै खुशी के बात ई छै हाँ। कि बियाह तऽ अपन दुनू के भइए गेलै। हाँ, से तऽ भऽ गेलै। औना हम सब दोसर जगह जाही वाला छियै। हाँ। पहिने हम दुनू दूटा छलियै ने, आब तीनटा हुअ वाला छी। तीनटा? नहि बुझलियै। अहाँके बच्चा के हम माय बनऽ वाला छी। हट, ई की बजै छी अहाँ? है, कथी बजै छियै? ठीके अहाँके अहाँके पेट में बच्चा है? हाँ, अहाँ वाला। हट, मजाक दूर नहि। दूर हमरा से। ककर बच्चा छै पेट में? ककर बच्चा? अहाँ वाला। है, हमर वाला बच्चा छै। देखू एहन मजाक हमरा पसंद हट, नहि। छोड़, हाँ, हाँ, छोड़ ना, हाँ, छोड़ ना, दूर रह हमरा से। एना किया करै छी अहाँ? हमर वाला बच्चा छै। कसम से कहै छी अहाँ वाला छी। है, एके दू दिन में बच्चा भऽ जेतै। बच्चा है, एके दू दिन के मिलन में कल के बच्चा भऽ जाइ छै। एक दू दिन केना मिललियै? 1.5 साल तक से हमसब मिलते छियै, बियाह दान सब किछु कऽ लेलियै। आ उ सब छोड़ू ने, हाँ। बच्चा भइए गेलै तऽ की भेलै? आब हम दुनू कोइ चल चलू ने। अच्छा, यानी बच्चा भऽ गेलौ तऽ हम तोरा अपना दियौ, आँय? एहि बच्चा के हम अपन नाम दऽ दियौ, आँय? अहींके बच्चा छै तऽ नाम किया नहि देबै? है सुन, कहलकै जे तोरा सन सन जे छै ने बहुते छै, सबके अहिना बच्चा हेतै आ कहतै हम बाप बनब तऽ हम बना लेबै। देख लिअ, मजाक करै छी तऽ बड्ड नीक, लेकिन अगर मजाक नहि है, करैत हम। मजाक तजाक नहि करै छौ तोरा संगे, बुझली ना? कनि सन नाचि गाबि की लेलियौ, है रुपैआ पैसा की दऽ देलियौ? तू तऽ बुझलियै हम घरे वाला छियै। हम हाथ जोड़ै छी अहाँके, एहन मजाक नहि करू हमरा से। है, तोरा संगे मजाक नहि करियौ। आब से बाय बाय टाटा। अहाँ नहि एहन कऽ सकै छी, अहाँ एहन नहि कऽ सकै छी। सुन ना, हम तऽ अहिना आशिक मिजाज मर्दबा छियै ने, बुढ़वा अहिना करै छै। एहन नहि करू। हट, हट, भाग, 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 भाग। नीक नहीं हो तू तोरा बुढ़वा देख।